भैया के दैया कते चिकन हमर सार लगै। खाली नहि चिकन लगिए तऽ। आइ हो एगो बात कहै छियै, कथी? हमरा घर पर रहै छै तऽ कोनो चीज के तकलीफ हम तोरा दै छियै? तऽ दै नहि छ। कथी के? बाजार में गेल कहलियै एगो चॉप किन ला तऽ किने ने देल। गै my गै गै, बाजार के चॉप नहि खा, हे तेल चप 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 एना कऽ जे गारब तऽ आलू आ तेल जरे जरे गिरत, पेट में तऽ गैस भऽ जेतऽ आ कहीं जे ब्लास्ट भऽ जेब तऽ सब चीज उड़ि जेतै। तोरा खाइए के बात है, चल मांस कीन दै छियै, बर्गर कीन दै छियै, पिज्जा कीन दै छियै, जे मन होता से खइया। ये बड़ा फरमाइश होई दुनू कोई के। हाँ, हमर सर ने गाँव में जे जाइ छियै ने तऽ हमरा तते चिकन लगैया चाले तऽ एक राजा रे, हम कहै छी कि जे ई हमर दुलरुआ सार। ये तऽ हम खेत लऽ से अबै छी कनिका। ए कनिका कैला जाउ ने, पूरे घुमि फिर आउ ने। आ एगो जमे काम भऽ गेलै ने? हाँ भऽ गेलै। है आ छोटकी कतऽ? वो तो केनहो जाके मरैत, हमरा केना पूछै छी ओकरा दिया। मरैत होतै। अच्छा, देखै कीन छियै। देबह ने? कीन देबा के देख, तोहर दीदी के चाही। अपना छोट सौतीन होतै तऽ सौतीन के का छोट बहिन कहतै तऽ ओ केना दन करऽ लगी। करहीबा कहाँ के नहीं तन जेठकी के भाई के बड़ दुलार करे छै, चुम्मा चाटी ले छै। आय हम घर वाली छी से हमरा कोई चुम्मा चाटी नहीं ले। रुक करहीबा बंठा कहाँ के नहीं तन तोरा जूता मार के नहीं अइलो से भगबैलियो नहीं तो हमरो नाम ढिमके नहीं। आइ हो जा। हाँ। एकटा बात कहता। कथी? हमर दीदी नहीं ठीक लागे है? कैला ने ठीक लगतै, बड़ चिकन है। जब ठीक लगे है तो वही धुम्मी दीदी से तू कैला बियाह केल है? धुम्मी दीदी नहीं, ढिमकी दीदी कह। देखा तोहर दीदी के कतबो खियाबै छियै तऽ ओ काठी के काठी, तऽ हमरा मोट सोट कनिया रहल जे काम काज में सक चारि गो बोझा गोछ कऽ लोड केलक, ओहन कनिया चाहै छलैया। तऽ ई काम में नहि सकै छलैया, रंग बिरंग के बेमारी छलै तोरा दीदी के। केहन बात करे छ, नहीं सके तोरे उठा के फेंक देता कर। ताहि दुआरे कऽ लेली, कोनो खराबी नहीं, तोहर इच्छा। अच्छा ठीक है, हम कनिका अबै छी ओतऽ। कतऽ से कहला अभी तक बर्गर पिज्जा और खियो। बेहे जाइ छी देखला, बाजार लगली किने लगले, पट दबर पैसा में धरबे, कानो कान नहीं पता लागत। हमरो लके चला ना। तब जब हाँ। तो रह घर, तो घर में रहब, अखनी छोट बहिन है, बहिन जाका प्यार करबह तब ना रह देता। हाँ ते ठीक है, जा। हाँ जल्दी आबिया। हाँ ते ठीक है, जाइ छी। बर्गर खुआ के पिज्जा खुआ के राखब साला के अपना बना के। चल सुगिया चल चल जल्दी। कते नीक लागै छै ने? यही केला मोबाइल छुलिए या उर्रा के मन है उड़हार बाई कोनो छोड़ा जर जाओ ना उड़हार जाए। केहन बात बजै छियै? केना बजि दै छी पटसानी ये भौजी? केला यहाँ मोबाइल छुले छियै उड़हार बाई कि केकरो पता ही न छियै। हमरा बहिन के बारे में चुप तो चुप, एकरा हम खून कथी? सुन ना भैया बात। कथी सुनू हम? हे भगवान, सुन बात ना कहियो हैं? एकर हिम्मत केना भेलिया, एकर हिम्मत केना भेलै तोरा घर पर के? मजाक करै छलियै भौजी। एहन मजाक हो जाए? हे, मजाक के लिया, मजाक के लिया। हम मजाक के लिए नहीं। पटसनी मारे लगै छ। मजाक तो मारी छलिया, तहां कहक चाही ना हम मजाक के लिए। आ कभी तो मौका देलिए से कहू। से केकरो सुनबे नहीं करै छ तू। देख तोरा दुन के फिक्र हम बेसी रहिया, अगर तोरा दुन पे क्यों आंख खुला के देख दी ना सार के आंख फोड़ देबी हम। आइ हो भैया, हम दुनू ननद भुजाइ जे बतियाइत रहै छै तऽ तू चोरा चोरा के केना सुनैत रहै छ? कहाँ सुनली कि हमरा सुना गेल? आइ हो तू एक नंबर के मुगिया छा। हे मार मुथ पर में जेन से बजित रहै छै। कते जोर से मारि देलकै भौजी के। चोट कैसे के लागि गेला? नहीं नीलम। देखियो हे, कुछ भी भ जाए हमरा बहन के बारे में जे के कुछो कही ना त हमरा सोझे पराक्रम भ। देखो पहिने बात बुझ लिया तब ककरो कुछो कही। अच्छा भ गेली गलती, छोड़ ना बात, जो जो पढ़ जो। गे माय गे, लेकिन यहाँ अपना बहन के बड़ प्यार करे छी नै? त नै हो बड़ माने छियै। जान से भी बेसी। हाँ से तो देखे को लगै के माय के नहन माया भाई बहन के दिख होबाक जाए। चाही। होबाक चाही ना, हेबे करे, बुझली ना? ए, हाँ। चलो घर में। गे माय गे, जकरा घरे आयल छी सूट सानी ये दुनू घर में घुसि गेलै, हमर तऽ कोनो वैल्यू नहि करी। रुक करही बाय, यो गई आइडिया तऽ एली हमरा लग, बड़ बहिन से प्यार करै छै ने। रुक तू। हमारा दुलरुआ सारा तोरा याब परत, आ बहिनी के दिख दुनिया में बटाबा पर मुआ। लडुआ भैया कथी भेल ई कोन दूध कटू बच्चा जी के एकरा कोन आइए बोकने छह तू डांर पर ओहन बात नहीं बात कथी? एकलौता सर है बड़ देवे सेवे हमरा ससुर के भेली देबे सेबे भेलै तऽ लोक देह पर बोइ के चलते कि चलऽ वाला नहीं रोड पर चलते कैला ओकर माय रहते अखने बाप रहते तऽ नीचा उतारबे नहि करते बहिन गाँव पहिले तऽ कथी हम नहि छियै नहीं तो ई बानर जी का लगबे करे हम तऽ केना बजै है भैया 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 गेला गेला सारा दुआ तो कथी बुझै छी गेला कान पकड़ कान पकड़ या दिन से हमरा सर के तो बानर कहबी लूटि लेता कथी बुझै छी या या छोड़ि दियौ कथी मजाकुआ है तऽ मजाकुआ मजाक करने समझ काटि दितौ ऐसा ऐसा बचि गेल कनी मजाक कर लिए तोहर कैला देखा दिया नहीं आब निकल जाओ देखा तोरा हम पोसै छै अहिना कोइ जे हमरा सारके जे कुछो कहै है तऽ हमरा तऽ तकरा तू लूटि ला होते लूट ले लूट लेबे कथी सब खेबा देख बर्गर खेला है आ जखने सब बर्गर आ पिज्जा खेल है चाहे किलो एक किलो खेल है हम बुझाइए तते तोरा वेट बढ़ि गेल बुझला हाँ या कमे कमे खोइहा चल चल द्वारी के छकाई पहिने यहू लेकिन यन सोहात कऽ दै छियै कथी कथी भेलै यहाँ केना रहै छै 24 घंटा ओकरा बकने बाप रे बाप बड़ दुलारू हमर सार है हाँ से तऽ हमहूँ बुझै छी तोरा तीन गो भाई हो तो ओकरा कोनो माने मतलब नहीं असगरुआ असगरुआ के तऽ कनी दुलार नहीं करबै तऽ केना अतै तऽ कहली किनका हमरा भाई जोरे बात करे के छलियै आँय केना गए आँय गे आन दिना तऽ ओकरा गरियबै छली आइ भरे भाई पर ध्यान आबि गेलू यहू लेकिन नहीं सब दिन के मूड कोनो एके रंग रही है आय आ मानि गेलियै ओ कहली किनका अकेले छोड़ दियौ ने हमरा भाई जोरे बतियेबै अच्छा ठीक है हमरा कनिका काम छला दोकान पर जाइके बुझलाई तऽ तो दुन हे हाँ। दीदी लगता इहो एकरा संगे मिल कर हमरो पता है हमर ढिमकी दीदी लगते हाँ ठीक है निक सर हम लगले गेलियै ये आ ओतऽ से कुरकुरा लेने हाँ के माय के हमरो लागी लेने जाए बा एकटा बात कहियो भाई रे कहा ना दीदी गए कहली बियाह करबी ही बियाह हाँ लड़की नहीं भेटे नहीं तो बियाह कर लेती हम की गे माय गे रे एतनी टा में केना कहै छी बियाह करबै हाइट में मात्र छोट छिए भीतर से पूरा जवान छिए हम हमरो बियाह करे के मन करे की लड़किए नहीं भेटी लड़की नहीं भेटी हाँ केहन बात बाजै छै तू हूँ ओहि साइड का दूगो लड़की नहीं हाँ ओहि अठीबा के बहिन हाँ गे माय गे ओ दुनू तऽ मारे तोहर बड़ाई करै छलो पिपी ना पिपी ना सच गए गे माय गे तोरा विश्वास नहीं होबी हाँ हमरा तोरा पर विश्वास नहीं होइया कहू तू जे पिटाई खिया देबी फेरो तब गे माय गे माय कसम कहै छु भाई रे झूठ नहीं बाजै छियौ तोहर कसम कहै छु भाई आबो तोरा विश्वास नहीं भेला गे माय गे तू मरि जा भाई रे हाँ, सच बात है तू जाके जो ने एक बार खाली प्रपोज करही ना से जहिया एक्सेप्ट कऽ लेतौ तऽ हते आब हमहूँ जाइ छियै डायरेक्टे ओकरा कहबै I love you हम तोरा से शादी करे ला चाहै छियौ कैला कि हमरा बियाह करे के बड़ मन करे हाँ जो है ये ये परती में बैसल हो जो गोर लागै छै दीदी आशीर्वाद दही खुश रह भाई दीदी दीदी गए दीदी गए जाइ छौ लेट भऽ गेलै तोरा भाई बेस्टी ऑफ लक बा कोन कोन होमवर्क देलको गे दीदी आइ सर कते होमवर्क दऽ देने से हमरा बनाबू ला टेंशन गई माय गई केना के होतै अपना सुन के होमवर्क बनतै खाली इंग्लिशे में पीत लहरैत रहैए हमरा आंसर खोजल आते टाइम लग जाइ से छोड़ दे केना छियै केना एते छी ओहिसँ अहाँके कोन मतलब सुनू ने कथी भेलै हम अहाँ से बहुते प्रेम करै छियै अहूँ करै छी ने हमरा से प्रेम कैला हम केकरो से प्रेम करब से हैं मुँह निकाल ना बीच में दुकान अभी करब की होनी गई है लाता करही बा प्रेम करबे हमरा से मार बेटा हमर कला भैया हां भैया कत छो प्रेम करे अपना दुनू के भैया एकरा बदली भला तू बाजै छी कोन हमरा बहिन के छल के सर बोल बोल। मनसा लडुआ के सारी ना। हाँ ओकरे सारी चल चल हम एक डगब छी।